दुनिया के पहला ऐसा जमे है जो साउथ के बच्चा हो रहा है, उसमें हम तरकारी बना रहे हैं। हैं? ऐसा उचित है? उचित एको रति नहीं है। अरे जकरा बेटी जमे हो जाएगा, वो बुढ़ारी में बच्चा देगा। आ से देखिए, मेरा साउस केहन खेलाड़िया है आ ससुर केहन खेलाड़ है, हैं? वो बुढ़ारी में धप धप बच्चा दे रहा है साले साले। अब बुझिए तो ऐसा होना चाहिए बाबा? आप ही कहिए। नहि हो, के एहनो कतौ भेलैया? कहऽ तऽ, ई अन्याये ने बात छै? हँ, ई बुढ़ापामे कहीं बच्चा भेलैया? अब सोच लियौ बाबा, अहें कहियौ, ई कोनो उचित वाला बात भेलै यौ, आँय? नहि हो, एहन कहीं हेतै? जकरा बेटी जन्या रहतै, उ बुढ़ारी में धिया पुता जन्मेतै? नहि नहि, या या या। शोभा दै है एको रत्ती? हँ। आ हम अपना ससुर के कहबो केलिए जे अखन भोज भात किया करै छी, किया करै छी, तऽ कहै छनि कि बच्चा होइ से पहिले हम भोज भात चाहै छी कऽ ली आ निपटि जाय। आ बुझियौ तऽ बच्चा होइतै बढ़िआँ जकाँ, 6 दिन पूरे देतै, छठियार होइतै, तब ने भोज भात करतै। या या या, तऽ आ लोको देखत तऽ हमरा हँसबे दुसबे करत की बाबा? हँ। हँसबे। हँ हँ हँ, ठीके बात छै। ससुरारि में आबि के आबै देखक, साउस के एने बच्चा होइए, एने तरकारी भुजि रहल है। तब आँच लगा रहल है। ई उचित बात भेलै बाबा? अहें कहियौ। नहि नहि, हो हो, देखक जे बच्चा भेलै कि नहि। हो हो, कनि देखने रहिए, कहियो हमरो सबके। की कहै छी, की कहै छी बाबा? हम तऽ छन्ने साउस लग जाइ छी, छन्ने एम्हर आबै छी। केने केने करू आँय? अकेला केने केने करू? आ हमर ससुर जे बेला जा है, एको रति शरम विचार हेबे नहि करै छै, आँय? देखै जा, देखै जा, हर हमेशा खाली बहू लके ही के चिल्लाइ छी? बाबूजी। हो नमान। दूर जाओ, दूर जाओ। की भेल यौ? गोसायल? गोस्सा नहि रहबै तऽ कथी, आँय? घड़ी घड़ी साउस यो लेमहन। घड़ी घड़ी हमरा साउस के आबै छथिन डाँड़ धरै लए। ओम्हर के करती, आँय? हिनका तऽ हम पहिलिए मना कऽ देलियै से अखन नहि भोज भात के चक्कर में फंसो, आँय? बच्चा होय दो, छठियार होय दो, तकर बाद छठियार में भोज भात हेतै। गई माय गई। एगो गाँव में मरे वाला छै तऽ ओहिसँ पहिले ने कऽ लेबै, नहि तऽ छुटका नहि भऽ जेतै अपना। बाप रे, मन तऽ हैया बहुत कपार बात करै फोड़ि छी। गई माय गई। कपार फोड़ि कऽ मरि जाओ, आँय? यौ, अब हे, हे, अब दाबे छी। से में अहाँ के कपार फोड़ल फोड़ल कऽ लिअ हम। ई बात की बाजै छियै यौ? आउ तऽ दूर जाउ। नीक बात भेलै। दूर जाओ। लोको की कहतै, लोको की कहतै? आइ देखथिन, हमरा 5 साल बियाह के भऽ गेल, अखन तक एगो धिया बच्चा की मूसा के बच्चो नहीं कले। गई गई। मूसा के बच्चो नहीं कले। उ तऽ आ ई भगवान जे के छथिन लीला छै यौ। भगवान के लीला छै। ओ जतिये देखतै ततिये हमरा बढ़िया लगै छै। 11 गो भोग बढ़मा मे हाथ छै लागल। बाप रे बाप, बर्मा पुरबै के जरूरी छलै हिनका? क्रिकेट टीम ई पुराबै ला चाहै छथिन, क्रिकेट टीम। बढ़िया नहि रहतै? हाँ। 12 गो लाठी जेतै तऽ कोइ जीततै? हाँ, 12 गो लाठी जेतै तऽ खै जेतै। बाप रे बाप के आयल हुआ, 12 गो लाठी जेतै, ओकर प्रतिपालो केना हेतै तहन ने? हाँ, हुनकर प्रतिपाल केना हेतै? केना नहि हेतै? महगाई के दौड़ चलि एलै, महगाई के दौड़, ओहिमे केना बच्चा के परवस्ती करतै? कै गो छटकर भऽ गेलै, ओहो सब कनि मनि कमाइ छै, मिल जुल के भऽ जाइ छै बियाहमे कि नहि होइ छै? हिनका से हम बाते नहि करब, हिनका से बाते नहि करब। हम सारू के फोन करै छियै आ सारू के बजबै छियै, तकर बाद 4 रोजा थूक दिएबै हिनका। हमरा की? 4 रोजा थूक दिएबै। के बुझै छथिन, आँय? बुझक तऽ केहन भऽ गेलै हमर ससुर बेला जा, केहन भऽ गेलै। एक रति साला का हाइन ग्राइन नहि छै। हाइन ग्राइन तऽ लाज शरम तऽ उठा कऽ पी गेलै। ई की बाजत हमरा ने, आँय? अखन ते हम सारूके फोन कऽ कऽ बजबै छियै, तकर बाद ओकरा देखा दै छियै। हेलो। हेलो। सारू यौ। हाँ सारू, प्रणाम। की हाल समाचार है? हे बाप के अलुआ, हाल समाचार नीक रहतै? अहाँ कतऽ छियै यौ? घरे छी। हाँ, अहाँ घरे रहू, माले जाल के करैत रहू, आँय? एतऽ हम ससुरारि में आबि के पेरा रहल छी। हमर महींस बिया गेलै हन यौ। की कहै छी, जर नहि खसेलकै हन। हाँ तऽ हे, एना करू ने, ओकरा जड़ के की करू, सोझा हाथ से पकड़ू आ घीच दियौ ढासी। जा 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 जा, टूटि जेतै अंदरे में। टूटि जेतै अंदरे में। बाप के अलुआ, तऽ हम पेरा रहल छी ससुरारि में आबि के। की भेलै? की भेलै? हाँ, हिनका कोनो पता है नहि है कन तने जब पूछे जातुन की भेलै। हिनका एगो बात पता छै? अरे अपने साउस नहि छै? हाँ हाँ। ओकरे ने बच्चा होनहारी है। बुझा, ससुरो भी जुग जीतलक आ सासो भी जुग जीतलक। हाँ हाँ, की कहै छै सारू, की कहै छी? अरे हम तऽ एतऽ देखै छियै आँच लगा रहल छी भोज भात के, से प्लान बना लेलकै बुढ़वा। आ हैया तरकारी भुजा रहल है। अहाँ एबै तब ने कनि दुनू गोटा मिलके दुनू घर से कऽ लेबै काम काज। अच्छा सारू, राखू ने, आबै छी हम। आउ आ चारि गो चारि लोहिया थूक दियौ साउस के आ ससुर के। आउ यहाँ। हँ, आबै छी। आउ। बाप रे बाप, की करू, केम्हर केम्हर। हौ भाइ साहब, कनि बढ़िआँ से भूजन दिहक तरकारी में, बुझि गेल हौ? जाहिसँ सोहनगर लागै खायमे तरकारी। आ हे, ई भुजा जेतै कोबी पट्टे तू उझलि दिहऽ। मसाला नहीं डालेंगे? मसालो सब मारि दिहक। अच्छा। हाँ, अपना हिसाब से बना बना हो, अपना हिसाब से। ओहिमे की चढ़ेल हक? ओहिमे दालि है, दालि। दालि है? हाँ। अच्छा बाबा, दालि बनि जेतै तऽ अहाँ ओकर बाद में ओतऽ रखबा। हाँ, हाँ। हम कनि एम्हर देखै छी। हाँ, एकदम। की कहै छी, दर्द छरपटा रहल है हमर सब। केम्हर केम्हर करू? हाँ, केम्हर बाबूजी भेल नै? नहि यौ, आब होय बला छै। निकलै छै भीतर को। ये ले मार यो। अरे बाप। ये ले मार, डार पकड़ू ना यो। है, कनि धो लिअ, काम करब, इएह काम करब। गन्या के हिनका तऽ लाज शरम हेबे नहि छै। आब हम हानि नहि ग्राइन के जियब। उठा कऽ पी गेलखिन। नहि जियब हम। हम हानि ग्राइन उठा कऽ पी जाउ। लोक के की कहतै? साउस के बच्चा होइए आ जमा भऽ कऽ डाँड़ पकड़ने छै। ई बुढ़वा हमरा पेश देलक, अखन भोगे पड़ैया हमरा। मिसकॉल हमरा देता, रिसीव हम केलियै। हँ, एखन बुढ़बा पेश देलकै। बुढ़बा बुढ़बा से पेशबेलखिन तब ने पेशलकै। केहन बात बजै छी यौ? अहाँके एको रत्ती बोले के तमीज नहीं या। अरे हिनका सबके तऽ शरमे नहि होइ, तऽ हमरा बाप के आलू वाला शरम हम लागत। दरद से छटपटा रहल छी, आ केहन केहन बात दरद से बजैया। छटपटा रहल छी। ओ। एने सरकार एक तरफ कहे कि जनसंख्या पर कंट्रोल करो, कंट्रोल करो, कंट्रोल करो। हाँ, रेडियो में समाचार सब में सब में अनाउंस कर रहे कन सरकार, आ से नहीं कोई अथी सब माने छथिन, एको रत्ती नहीं माने छथिन। ये ले मान, हमरा डीएमसीएच ला चलू, हमरा डीएमसीएच ला चलू ना, मर जाब हम। डीएमसीएच हवे घर वाला के कहत ना। ए ना मान के चलू ना। से के अपन कहत। ई बुढ़वा हम कोनो हिनकर काम के के छी? नहीं है, कोनो काम के नहीं है। हिनका लिए कोई नहीं छियै हम। उ तऽ शुक्र मनाओ। सारू जी, अरे ओ सारू। बाप रो भाई, रख। नमस्कार, नमस्कार। हाँ, नमस्कार नमस्कार। बाप रे, अलुआ ई सब की लऽ लेलियै यहाँ? आदि गुड़ लऽ लेलियै, आदि गुड़। आदि गुड़? हाँ। आदि गुड़ की करबै? सार दे एक बेर सास के देबै ने सटौरा के दवाई बना के। बुझियौ बुझियौ, बाप रे बाप, इहो लेकिन हद केलखिन, हद केलखिन सारू बाप। यो ले गोर मान। लागै छियनि माय। आबि गेलियै अहाँ? गोर लागै छै बाबूजी। कहलहुँ कि कनि डाँड़ पकड़ू ने। हे सासू माँ, केहन छी अहाँ यै? हाँ, ई उम्र में अहाँ बच्चा के लिए पैदा करे ले हमरा लोग सब हंसे है, दूसै है, हैं? लोक सब चलै नहि दैया सारू, चलै नहि दैया। जखन के चौक चौराहा पर गेलहुँ तखन के लोक सब दूसैत दूसैत मारि दैया हमरा। अहाँ के चौक चौराहा, हमरा हमरा गांव में लोग सब हमर दोस्त आर दूसैया, हमर दियाद आर दूसैया, हमर कनिया से हमरा बेइज्जती केने है, हमर जे भौजाई है बड़की से हमरा बेइज्जती केने है, माय बाप तऽ और बेइज्जती करै है। एक तऽ हमरा देखे केहन ला आइए जे सास पंचायती ससुर करे ला ये आइए। तो आइए भाई, बाजे ला रखन परसेंट पड़ल छै आ तो भाई अहाँ भाषण ओहि करै में छी। गए हमरा कोई के अलुआ परसेंट परसेंट कथी है? ककरो दया नहि लागै है। बाबूजी, अहाँ के मार अथी नहि लागे है शरम कनिको? कनिको ई उम्र भऽ गेल अखन तो अहाँ बंद करू ने। कनि चारि लोहिया थूक कए दियौ, गो जन्म थूक लेबै? दियौ। 11 गो फुकरा 12 में छै, बुझियौ। अहाँ क्रिकेट के टीम लगा लिअ ने, एगो टीम बना लिअ क्रिकेट के। तऽ बढ़िया ने भेलै यौ। वर्ल्ड कप खेल खेले जेतै। एतऽ पर अहाँ कथी करे ला एलियै हँ? जमीन के बंटवारा कि हमरा देखे ला एलियै अहाँ? सारू हमरा फोन केलखिन कि आओ भोज भात करे है, कनि हाथ बटा देबै, ताहि दुआरे एलियै हम। एतऽ पर पंचायती किया करै छी? जाउ ने भोज में भात बटेबै। बढ़िया गए। हाथ बटबै लए जाइ है हाथ। हाँ। केते शरमो नहि होइ है हिनका, दू दू गो जमा एते बात कहलकै तऽ। गैमिया गए। कथी के शरम हेतै यौ? हाँ। आओर जन्माबत ना हे। छबे कर जमेबे केलियै। 12 गो तऽ पूरे पुरिये वाला है तऽ आ 15 हिया पूरा लेथिन। 15 गो होइ के तऽ पुराइए लेबै तऽ कतिया दे जड़े हे। अहाँके बात है तऽ एगो मुसबो नहि भेल हँ। बुझा बुझा केना हमरा बुझा करै छै। देखै छा। यौ बाबूजी, अरे नहि भेलै ताना किया मारै छी अहाँ? तऽ हमरा बेटा बुढ़बक बना तऽ हम की करबै? यौ। ताना हिनका जते मारे के मारि लो, मारि लो। हम हिनका जकाँ नहि औगतेल छी, अखन छौड़ा छबाक छी, यौ ले मान। अखन खेले खेलाय के उमर या। हिनका हम हिनका जकाँ जायब बुढ़ारी में बच्चा जन्माबै ले? बुढ़ा नहि मानू बाबूजी के बात के, की कहबै, बूढ़ भऽ गेलै, बच्चा वाला दिमाग भऽ गेलै, बुझलियै? हे, तऽ अहाँके केनको शरम नहि? सरकार कहै कि जनसंख्या पर रोक लगाओ, जनसंख्या पर रोक लगाओ, अहाँ तऽ खेती खेती। ए भाई, जुलुम भऽ गेलौ। जुलुम भऽ गेलै बाबा, की भेलै? तरकारी में बिलाइ बड़का मोटका कूदल छै। आहि यौ बा। खा ले। बुझा आय आब तू जो जे कर। बहिनी, आब लैत रह बाप के अलुआ भोज। जहिना भील भेल ओ भेल बखरा। से भऽ गेलै आब। बुझहक बुझहक, ये बाप रे बाप, बर्बाद भऽ गेलै, बाप रे बाप। बाप के अलुआ बर्बाद भेलु, अहाँ बाप के अलुआ बर्बाद भेलु। केना ने बर्बाद भऽ गेलै? और जाउथ ना, बच्चा होइ से पहिले भोज भात करत। शुभ घड़ी में भोज भात निको लागे छै, अशुभ घड़ी में नहीं। जे बुझै छै लेकिन। सोचलो सारू जे भोज खा भरि पेट, बाप के आलुआ भोज खा भरि पेट, मिलाइए सब्जी में कूद गेलै। अब की करिए? लला पेट सोन्हा के आयल छली कि भरि पेट खा पापड़ तिलौरी। हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया। की हो सब्सक्राइबर बाबू, हम झूठ बात कहलिए अपना ससुर के? आय, बुढ़ारी में जे साले साले बच्चा जन्माबै है, ई नीक कायदा भेलै यौ? नीक कायदा भेलै? आ देखियौ ने, बच्चा होइ से पहिले भोज भात आबे बनबै छलै, आ सुबह बात नहि भेलै। आँय, ताहि दुआरे बिलाइ कूद गेलै सब्जी में, बुझियौ। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे शुभ घड़ी रहै तखन क्या भोज भात करी, अशुभ घड़ी में नहि। बच्चा भेल ने पहिले भोज भात के तैयारी करबै तऽ एनाहिते हैत, जेनाकि हमरा ससुर के भेलै हन।